खाना बना के राखे घर में कुछो के आय उपाय छै ने, ई गुंडा से भात बनतै भूसी से। कतऽ गेल छै नहि गेल छै, अखन तक नहि आयल छै। हमरा कहलकै खाना बना के राखे। गरीब तऽ छै एके रवि एहन गरीब, दिमाग खराब भए जाइ छै। कथी करबै नहि करबै, एकटा कोने गेल छै ने। चलिए कहली खाना बनल, कथी बनेबै? कहाँ छै? नहि भेल छै, ओ सब बरबो नहि करै छै। घरमे चाउरो आओर कुछ नहि छै, मुरही छलै ओ ओरा गेलै। काममे जेबै कथी करबै? गोटा देर तऽ माथा नहि काम करैत रहैया, कतबो कहुना करै छियै, एक दिना काम करै छियै, 4 दिना जाउ काम ने नहि ने मुखिया आर लग कनि काम ताकतै तऽ ने। काम 4 दिना दौड़बड़ दै छियै तऽ एक दिना काम दै छै। ओ काम कए कऽ लाबै छियै, फेर 4 दिना काम ताकैमे लागै छै, सब सठि जाइ छै 3 दिनमे, एक दिन एना के हेतै? बहरा जाय लए पड़त। जाउ ने गामो दिशा देखब, कनि काम साम होइ छै कि नहि, भेटै छै तऽ करब। कब बरस तरस केलिए ओना झड़ा झपटा फिर गेलिए, गेलिए जाइ छियै आब खाना खेबै, जेबै ककरो काम के हेतै। घरमे चाउर रहतै तऽ ने हम बना के देब। चाउर सब कुछ दिना नहि छै खाइए के घर। टेंशन, सब दिना खाइए के टेंशन रहै छै। केना केना के गुजर जेतै नहि जेतै ता नहि पता। भूख से पेट में दुखाइया। कतौ जेबै भाँजै लए कोनो ना कोइ राखने रहै छै, तुरंत देतै खाइ लए। पहिले काम करबै 1 घंटा 2 घंटा तब कोइ देतै। काम करतै नीक से तब ने पैसा हेतै। काम करै छै ने, जो पैसा छै रक्सी पी के उड़ा दै छै। कतऽ 8 दिन से रक्सी दारू नहि पीना छियै। जाउ ने काम ताकब, दिमाग खराब कर दै छै हम। देख नहि उठै छै हमरा, भूखले केना के जेबै से बात कहू तऽ। हाँ हम एते खा लेने छी, हमहूँ तऽ भूखले छियै ने। जाउ ने काम ताकब, कथी कहै छै ओकर घर दिशा। सबसँ आदमी सकते भूख से बर्दाश्त करते, आँखि सब पर पर लुटी फेकैए, चकचोनी लगै छै ताकै छी तऽ भूख से। राति नहि खेलियै, भात खेलियै, कुछो हेतै जा करके भोरमे नाश्ता के। हे भगवान, एहन गरीब जिंदगी केना के कटेबै? एकर तोरे था नहि छै हमरा। कुछो नहि पूरा छै, कथी करबै नहि करबै। 742 आ 647 राम खेलौन। तोरा तऽ मुर्खा पैसा छै, काम तऽ करबे नहि करै छै कुछो। ओहूमे देखै छियै। गो गोर लागै छौ गो। 537, 537, 537 गो 77। गोर लागै छौ। 6 91। चंदा ले मन नहि के एकरा पर गो गोर लागै छौ। गोर लागै। हैं? गोर लागै। की भेल? कहू घर 3 दिन से कुल्हा नहि पजरल। हिसाबे टाइम में दौड़ कऽ आबै छी रे, कते टाइम भेलैया? हैं? 3 दिन से खेलियो नहि घरवाली। हेतौ कतऽ से भागन? सब प्राणी तऽ खाइए पाछू लगल छै। हे, ईमानदारी छौ कनियो बचल संसारमे? 4 दिन से बाँस छै ने फाड़ल रे, तू फाड़ने छी कि नहि? से ओ दबिया तबिया सब कुड़हरि पसाट ओहिना छोड़ि दै छी, भागि कऽ जाइ छी। कनिया बड़ पेट में पेट सटल छै, काढ़ा लागि गेल। वएह देख कऽ पेट भरै छौ ने। कनिया बड्ड नीक छै, कनिया एहिठिना आबि कऽ राज काज करतौ से नहि होइ छौ। कनिया मलकान एकदम से घर में मरैत रहै छै असगरे। हैं? कनिया कुछो दे घर में जेबै बना के खेबै। बुझि तऽ तेहने भए गेल छौ, कहै छै एहि दुआरे गड़बहा कऽ 2टा टका दए दी, 2टा बुद्धि नहि दी। जिंदगी रे लिखते पढ़िते जीवन हमर जा रहल छै। देखै छी ने, तोरा से कम कमबै छै, छाहरिमे बैठल रहै छै, पंखा हवा चलैत रहै छै। तोरा जकाँ रौदमे बाँस आ गाछ नहि काटने पूरी आ कन बिकन काट। हमर बाप के राज छै, तोरा उठा कऽ दए दियौ। हम ओतऽ एक एक टाके हिसाब मिलबैत मिलबैत 4 दिन से हम उठा के लए गेलही से है छौ फरियलही एको दिना कतऽसँ हम पुरेबै ओकरा हम कोन लागल रहियो के लागल छै हम कहाँ पैसा कौड़ी लागल हमरा कहिया देना हमर बाप लागल छलै हे के लागल छलै खाइत मरुआ बड पियारा हगैत मरुआ गैर छिया मुपुरखी करै छी जिंदगी भर खटबी तैयो ने सटतो हम लिखने छियै रे कि डलहे लिखने छियै तने तो खा के बाँझ लगा काम कर काम करबी कखनी करबी तू 1 बजे एलियै आब ओतऽ घरमे हम खबर करबै जे खाना बनबो जन एलैए ओहिठाम खटै लए गरीबके काम इएह छियै रे बस का काटना नहीं मुठ मट कर एकदम फिटिंग कर मुंह केहन लगे है घिना दही घिना न दही घर में तो हेबे न करतो कुछो एहन आ सुरैत सुरैत फेकै ए कहै छी कोन लागल छै 1700 टाका लागल रहै ना हमें कहिया लागल भरजितिया से एक दिन पहिने लागल छै एकटा डेटो बेट गलती हेतै कहली जा पड़तै बहिन ले मांगने रहियो देना रही कतऽ ओहिना लिखा गेलै रे एहिमे 1700 टाका छता तानि कऽ एगो कनि खाइके भाँज खान दे दलिया नहि ठहरल छै पर पर हार लगे आब एकटा कह रमखेलना एक तऽ 10 बजे तोरा के एकटा कोनो कोन ढाढस पकड़ि लेलही आँय? आबै छी काम के टाइम समय होइ छै ने कोनो चीज के रे आब घर में खाना बनि गेल छै तोरा खातिर बनतै ओतना मालिक आर खाइ छै सवेरे बना कऽ ताजे ताजी खाइ छै आ सुति रहै छै बैठ रहै छै कोनो बात नहि छै तोहाँ काम कर उ सबटा बत्ती मोट देखै छियौ ताबा हम 4-5 टाका के मुरही हम लाबि दै छी मुरही खाइ छौ ने हाँ तऽ हम नहि चलि जाइ छी 4-5 टाका के मुरही के जोगाड़ कए छियौ बहे हमरे पर पड़ै छै ई पौरका के हिसाब किताब जे छौ से खतम कए दही ई एवरी डे काम कए कऽ तब खरिहान तरिहान के समय में जे हेतै ने अपन घर बेर हेतै घर बेर दिए भनसिया आतो अपन नीप पोछि देतै धान तान काटि के एतै चोरी चाकर से अपन राखतै हम कहाँ गेल छी कहाँ गो पैसा गो हमरा कहाँ देने छी कहिया देने छी मांगने रहियो कहली नहि देबो तोरा छौ की जे देबो से कहने रहियो तऽ कहने रही ना हे लाइट पर बैठल रही नहि कनि के 1700 टका देने रहियो रे बोलो तो हमरा के गरीब छियै लेकिन झूठ नहि बजै छियै हम गरीब के तऽ हम देखै छियौ सब चीज केहन छौ से खा लै छी वही पता या वही पता की कहै छै जे अथी कए दै छी देना रहै छी तऽ मुँहे पर कहि दियौ अखनी नहि देना छी एको रति शरम होइ रे हकन बिकन अहिना ओहू दिना कानै छली जे बहिन लए जेबै गो भरजितिया छियै केना करबै से हाथक गेल रही हमर बाप का टका छियै उ हम जे देना फुरबो हम घर से ने सधेबै रे छुछे हाथक गेल रही छुछे हाथक गेल रही एक कभी ओ दे दे हमरा कनि खाइके भात खाइ पेटे रहै छौ आगूमे और कुछो ने राइते से कुछो नहि खेने छै एहिना से खा के बहुत छिलका लेने छियौ हँ हँ राइते से नहि खेने छी कतऽ गेल रे हट जेतै ला हम खबर करै छियै ओतऽ दरबारमे नेने तऽ मुरही 5 टका मुरही खाइ छै ने हँ हँ रह बैठ काम कर ई सात के टाइम में एकदम से माथा खराब कए कऽ सबसँ बेसी तऽ एहिमे तोरे लिखल छौ डायरी 1701 ठिन छौ 1201 ठिन छौ 901 ठिन छौ हैं? हम कहाँ कहियो पैसा लागलियो कहाँ कहियो देली पैसा हेरो हम तऽ 25,000 कहबो ने तऽ हमर बात रहतै लेकिन तोरा आरके गरीब आदमी झूठ कथी लए बजै छी ओहिसँ कते सम्पत्ति हमर पूरी भए जेबही हैं बेटा तऽ हमरा करै छी खा लै छी लए लै छी आ सुरता रहबे नहि करै छी एहि खातिर नहि दै छी आब नहि ने छौ पैसाके कहाँ हम छले नहि कहबो तोरा दै छी काहे ना ओहिसँ पहिले डायरी पर लिख लै छी एहिठाम लिखै छियै है ओहिठिना जाकऽ घरसँ निकालि कऽ दै छियै तब करै आ नहि छौ कान तऽ कहू पहुलका सधा दे ओ कमेबो दए देबो लेकिन लेना नहि छियौ हम बोलो तऽ हमरा पर तू अब जस लगतौ क्या छह देली तू रे ईमानदारी के काम वएह छै क्या छह देली देहमे जतने शक्ति रहतौ ओतने ने काम हेतौ भूख से तऽ फटफट अन्हार लगै छै तऽ डरे से मोटै छै ए दोकान से मुरही 5 टका के ना आबत है के छिया के दैया दुकानदार देतो ना रे आ दुकाने वाला के कही यार बूढ़ी की करबा तू हैं केहन काजा धुजा काजा धुजा कही ना हिसाब बाड़ी करे ले बैठल छ 5 टका के मुरही लै छ हैं बकरी के खिबै छै बकरी के तोरे और जका गरीब छियै 5 टका के मुरही बकरी खेलकै या ओहो नहि खा सकती रे कोठा ले दऽ बकरी के खबर के रे रे खन्ना मुँह तऽ लगै छै चंडाले ने यदि गरीब दुखिया के दुख बुझे वाला छै घर से हम बेच बेच आनि के दिए तब मालिक के हिसाब दिए पाँच जनम तऽ कहियो हम केने नहि रहियै आइ करै लए बैठलियै हे हँ देलो केटा मोटली दुईटा एलै जाके ओहीमे गुजर चलतो बड़े चलै नहि सकै छी हम लेने छौ ठीका खेबै तऽ कए देबो सभटा कए देबो। अरे एक मुरही खा ले 5 टका के ई 5 टका लिखल जेतौ हँ तऽ लिख दिए आ कभी के नहि खेने छी नहि कहबै खेलहा चीज नहि बिसरब चले एखन पर पानि पी ले कहू 5 टका के मुरही लिखल छौ कहे नहि लेलकै नहि लेलियै नहि खेलियै लिख दे ने दए देबो गो एगो सुन ने कहै छी अपने अबेर कनि भैया गेल कनि हम फंसा घरमे भनसिया के पेटमे पयर सबटा धारमे दिखाइ सब बेचारी मरे जाइ छै दू गोड़ा मिल बाँटि के खा लेबै तुरन्ते तोहर बहू के ठिका लेने छौ मुंशी हम ये पूछै छियौ तोरा से रे खाय ले तोरा देलियौ आ कि तोरा माय के देलियौ कि तोरा बहू के देलियौ कि तोरा बेटा बेटी के देलियौ तो देली तऽ एते कला अपने पेट छलू आ भए गेलो बहुरियो खायल जाइ छै गो धसै नहि छै मुँह मन नहि कहियो कोनो जरूरी नहि छै नहि खाना दाना रहै चुपचाप टाइम से काम कर आ टाइम से पैसा दे अपन घर 5 मिनट में चलि जेबो 5 मिनट 1 मिनट तऽ काफी भए गेल आ 5 मिनट ई 10 बजे आबै छी कथी तऽ जन रे बिया उखाड़े ले हैं? अपनो खाउ कनि हमरो दिअ या बाबू मांगे छै सेहो दियौ सबके ठिका लेने छै ई ने कहै छै जा 5 टका लिख देलियौ मुरही के नूनो तूनो छौ मरचाइ तरचाइ ओ अलगसँ भाव बढ़ि गेल छै नहि छौ हँ ले होइ नहि तऽ कानै छी किया करबी कर हमरा सन आदमी तऽ भेटबे नहि करतै भूखले मर जेबै तऽ हमहूँ मरि जेबै अपना खेबै बोरिया घरमे भूखल मरता बाहर पकड़ न तू हाथ करे एगो नहीं पकड़ल जाए पकड़ न जी हाँ ले न तू हाथ कर ले न जब तुरंत चलिए वो 5 मिनट कह तब कनियो छौ सब ता नमस्कार यौ मुंशी जी नमस्कार नमस्ते आओ माय कहियो की समाचार ये एकरा भए गेलै बत्ती मठल की करबै बतिये टा के बात नहि ने छै 10 बजे एलैया आ तब 5 टका के मुरही अखन दोकान से मंगा देलियै 5 टका के मुरही मंगा देलियै केना करबै तते कानै पादै छलै हमरा तऽ माथा बिगाड़ि देलक घरमे आ 5000 जे ओकरा पर अनरिये नाम पर छेबे करे तऽ ओकरा फेर 5 टका के तीरतै 5000 तऽ एक छै 1701 छै आ 901 छै तऽ फेर पैसा तीरतै कि ओकरा 5 टका के मुरही लाबि देलियै ओहिमे नून लगल हेतै ओहिमे मरचाइ लगल हेतै आ खाली तऽ अहाँके कामो चलते ने छै सलहा देतै छौड़ा ने सद हेतै कि ओ बार बार सब दिन पैसे लेतै सब दिन पैसे लेतै तऽ फेर हेतै केना हे एके ठिना तू भरि साल एना आमा जे करबही तऽ दोसर कीड़ा कतऽ जेतै देखी ने रे फूर चमोटी छियै फटाफट उ दबिया तऽ आइ काल्हिके जन्मलहा बच्चा चले हम अहाँके कहलहुँ जे एकरा सन लोग काम करे में कोई करतै हे ई हे ई पकड़ दे ई नमहर का ले एगो देह में ओते शक्ति छै कए दिन से नहि खेना छी गाटा उखड़ि गेल छै काम नहि कए लै छै भने हलुक फलुक लऽ कऽ तऽ कर नहि एबही तऽ नहि बनतौ केना के नहि एबै तब के देतै एक मुट्ठी खाइयो लए तऽ नहि एतौ तऽ ई पकड़ बड़का पकड़ उठतै हमरे ककरा उठतौ भनसिया के उठतौ हमरा नहि उठतौ ई ले ले रे ये आराम से चटना कए दे एहि लए कऽ ले तू देखै छौ तखन तऽ एक साल से एकेटा गिरह के मारली बाप रे बाप, देखै छियै केना केना काम करै छै। एहन एहन लोक के काम पर राखै छै कथी लए? है तेरी के, हम तऽ कहै छियै गरीब आदमी घरमे भूखे मरै छै, कहुना अपन लात लगल रहतै, से जे जेबे करतै टका की की खोहाइ खोहाइ जाइ छै। एको महीना मे काम चलतै? अहाँके पहिले कहलू जे एकरा तऽ काम कयल नहि हेतै, तऽ कथी लए राखली? रे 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 रे, तोरा नहि, तोरा तोरा नहि हेतौ काम करे, जो निकल एने, निकल। रे, सबटा मुरही 5 टका के दूध केलकै रे, ओहिना काना मुरही जोड़ा कतऽ राखले रे? पारामे। के देलकौ तोरा मुरही रे? के देलकौ मुरही? ओ देलकै। अहाँके नाम पर, अहाँ अपना नाम पर लिखो तऽ 5 टका के मुरही। की केलही तू? आ ओ 5 टका के मुरही आब हमरा घर से तीरऽ पड़तै। अरे घर न नजर बंसी। नुका के, नुका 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 के देल रहा, नुका के देल, नुका के देल रहा। नहीं हम गरीब हाँ? तो नहीं नहीं बुझे वाला छै। ई बाता का भूत जे लाते से समझता। जो, तोरा बता नहीं तो काम ताम करल, जो निकल निकल निकल। कथी रे पठबै छियै हे यौ, सकै छै मालिक? नहीं काम करे ला आबै छै काम करे। पैसा मूल का फांसल छै ओकरा न छता तानि कर। पेट जरले रहे छै, चल निकल निकल। ए एने सुन न, जाइ छी टका के फट जेतै, हम देबै अपना बाबा घर से। काम करे ले कहै छै, ओने कतऽ टिड़िए जाइ छी। मारे कल को चल जा। मालिक जा कहतै से हम घर से आनि दियै। एते लात ले लात। लात मुका हे? के नहीं करबो काम हम। बैठ ने कह। करबो नहीं करबो। नहीं करबी तऽ के कर? हमरा संग नहीं हेतौ, खेलियो काहे ना। अहाँ नाम पर, अपना नाम पर लिख लिअ मुंशी जी। कना के हम तऽ एकरा देलियै एखन है। बैठ ने कहै तऽ सुनै नहि किया? हम नहीं करबो काम। कथी रे नहि करबी? हमरा दे। तऽ धनिक किया ने बनली? भगवान ने किया कहली धनिक बना? दे थर थर काबैया भूख से। ये थर थर कापैया या कुछो का, बैठ, सिट डाउन कर ने नीचा हमारे। नहीं हम करबो काम, नहीं करबो। तऽ के करतौ? काहे दोसर के काम करबे। बैठ ना, गरीब आदमी के कही तो गरीब के कारण होने तो बचे मतलब के पैसा हम घर से फरिया लिए मालिक का। दे थर थर काबैया, हमरा नहीं है तो काल को कुछो नहीं, कुछो नहीं। ये थर थर कापै तो कोन बीमारी छै के तोरा? अखनी हम मारलक, भूख से फटफट हार तऽ लगे। मुरही तऽ नरियो ने 5 टका दूर करी अपने नाम पर कहै छै लिख। ओकरा दुआरे नुका के राखली के जे उ हार रार से मारते फेंक देते। काम कर, पैसा साधा, नहीं तऽ हम अपना बापा घर से तीरे वाला लोग नहीं छी। नहीं तो हमरा काम कर। काम कर, काम कए के खाय वाला लगैया ई? लगै तऽ नहि छै, फेर फँसि गेल छियै तऽ हम कतऽ से आनबै? हम तऽ गरीबे से अहाँ छी। जानू कना के सधेबै, की करबै? गो हमरा मुरही के नहीं पैसा हेरे सुन ने। नहीं करबो काम। 3-4 दिना देखी, सुन, कहै छियौ 400 टका रोज लै छै ने गरीब बहारे। नहीं करबो हम काम। है तोरा काम नहि कहै छौ, 3-4 दिन या जो भरि दिना बिता के जो ने हमरो कपार पर से भूखले कर्जा उतार रहबै। न रे। घर में मरे छै खाय बगैर, आब जेबै जेबै, नहीं करबो काम हम। हेरे तऽ लिए ने, हम जेबो पठा देबो, तू काम कर ने, हम फसै छियै एखन, खुर छाड़ै छी की? ओकरा पठा पैसा ने दे। सठत, ओकरा पठा ओकरा खटा के एकरा मुरही निकालि। न लिया 10 टका। आ फेर 10 टका के? घर में भूखले हेतै। तऽ ले, हम लागि दे, तू काम कर ने, मालिक कहते उ। ओकरा पठा दे, बड़ी खराब छै। खराब नहि कहने चांग छोड़ा ले तू। चंडाल से बिदरी के गो। हमरा छोड़बे ने करै छै, तू कोन मालिक छी? ओ 10 टका के न लिया। वाह, काम कर ने, एते बाँस छै, कतऽ हम ताक न फुरबै रे तोरा पैसा? करै छौ, लेकिन ओहू में से भागवत में जे पैसा चढ़बै दे तो ई लए ले दे तो साँझ में। ई कृष्ण जन्माष्टमी के बत्ती हरकी नहि होइ छौ मुरुत लह? हाँ। से छियै रे। झड़ला पैसा सबटा हम सुध लेतो, ई नहि देतो ककरो। हैं तेरी का, हमरा तऽ दै यौ छै। मुंशी जी, अपन काम करू। ले। यौ, ओकर जाबत धरि पैसा सधेबै ताबत धरि बेगर खाना पीना के काम करू ओकरा से। मुरही तोरा लागि दै छौ बढ़िआँ से। दारुओ पियै छी? ओ नहि पी, ओ बड़ी खराब चीज छियै। तैयो कहाँ धनिक बनै छी तू, दारू नहि पियै छी? गौ, एक दिना काम लगे छौ, 4 दिना घर में बैठे तऽ छौ। तोरा कहना छौ ने जे और जगह काम नहि लगै छौ तऽ एहिठाम या हमर सदहा। एहिठिना नहि लेने छौ, सो कर्जा तू हमरा पर जोड़ै छी, सबटा जोड़ै छी, कतऽ से हम दिअ सकबै? लोग की कहतो बुझै छी? ए मुंशिये छै खड़ा, तू लेने छी भरे, तोरा सुरता नहि छौ, 7-8 बरिस भए गेल छौ। सुरता नहि छै, हम जहिया से ठेकान भेलै हम ककरो ने पैसा है, राखना। एते काल में क्या बत्ती मोटल ले छी? है, साँझ एक घंटा फाजिल के साँझ में काम करिए तै होइ ना मोठाव नहि मोठाव, तू हरबी राखना चल ना, मुरही कहै छै 10 टका के। नहि, उ अपना तरफ से लाबि के देबै तऽ लाबि के दियौ, नहि उ काम नहि करेबै। ई सब काम करा के अगर पैसा सधा के काम से निकालि देबै। हेतै, हेतै। सुनली काल्हि से नहि लगतो काम है सुन ने बालो से एकटा। हाँ तऽ ओतनो क्या ने दै छौ हमरा खाय लए पहिले जोगाड़ कए दे, घरमे मरि जेतै भूख से। तू आराम से काम कर, हवा के जोगाड़ हम क्या दी। ले ना या, हम बैठ गेल। बाप रे बाप, तू ई तऽ हमरे फंसबै लए भीड़ गेलै, कहै छै हम ले नहि लै छी। 5 टका के मुरही कहै छै अपना नाम पर लिखू मुंशी जी। ना गो मुंशी काका, ए, लेकिन हम सब धर्म से कहै छी, हम पैसा नहीं लेना छी। तू जते लिखना छी ना कहना छी मांगना छी, तू देना नहीं छी। एनो कहली तऽ भए गेलै, जूता लऽ कऽ ककरो मारै छै तऽ की कहै छै जूता से मारबू, तखनी लोग ढाले छै ओहि बात के। तऽ जूता से मारलकै कि छोड़ि देलकै? तोरा से मांगना छौ लेकिन हम देना नहीं छी, तू हमरा हमरा भए देना। गेलै बात वएह, जूते के मारि छियै ओहो। गरीब गरीब छै तऽ हेपै छी तोरो के ना, जो नहि लै छै मांगियो लै छै नहियो दै छै ओहो लिख लै छै। सुरता रहै छै ओते। हम तऽ कहै छियै दए देलियै लिख लै, चल ओहिमे से 900 वाला छै से उड़ा दै छियै। 5000 जे मालिक कहलको 1700 ई आ 5 टका के मुरही, ई एते छेबे करै। 5 टका के मुरही मात्र ओ पाँच लिखल पाँच जेतै, हजार। ओ मेन पॉइंट भेलै 5 टका के मुरही। मरचाइ रहितियो तऽ फाजिल हेतियो, प्याज रहितियो फाजिल हेतियो। जो न लाग न गो जेबै एक दे अंगना टक टक पेड़ा पाके देतै। आब केना करबै हम समटबै आ कि की जेबै लाबैये लए? कहै ने मुनसाइन छलो ना। नहि छै तब की छलै? अखनी आयल रहो से। सबके खा पी कऽ बैठ गेल छियै। तो मौसम आते छी गो? छियै ना, आइ साल भरि भेल छी। जवाने में विधवा भरि तक भए गेली तोहू गो। हम नहि भेल छियै विधवा, हाँ? जनिजात भेल छी। आबो ने शुद्धियता पे आबै छी, सत्यता पे आबै छी ना गो। हेरो ई युग में ई काम कए कऽ कोई धनिक नहि भेलै, हम ईटा भेल छियै एकटा। तू तऽ हम देखै छियौ हमरो से गरीब छी। केना? तोरा ये भनसिया मरि गेलौ तऽ हमरा तऽ भनसिया से तोरा नहि ने छौ, रुपैआ कतबो छौ भनसिया नहि ने छौ। से नहि छै और की नहि हमरो से छै? ने गरीब भेली तू। तऽ और की नहि छै से हम पुछलियौ तोरा। जो बड़का लोग से नहि कहै छै मुँह लगबै लए, जो हमरा खाय के भाँज खा देबू कनि। तू भाती मोट मुरुद का घर ने तऽ कुत्ता बड हरान करैया, केरा चढ़बै छियै लए कऽ भागि जाइ छै, बकरी पठरू ढुकै छै। एक रति हे कोच काच कनि मिलाना जे देखते बाली के तऽ फोटो घीच कऽ लए जाइ छै काठमांडू। अपना जान के तऽ पूरे मेहनत करै छियौ तऽ हम कथी करबो? घाम के ले आ गेलियै, भूख लगल ये, फटफट अनार लगै छै, जो ने तू अपन काम कनि। ठीके छै, हम पेरवा कटवा दै छियै, तू ले ने खा ने। ओहो दिना काटली लहू हमरा देली खाय लए, लेकिन पेरवा नहि देली खाय लए। रे कुछो तऽ पैर लगलौ कि नहि? तू मुँहे मुँह किया गाल अथी करै छी रे? हम कहलियै चलि गेल हेतै गो तब कह। ओहो मारना ने चल गिरल। पेरवा काटने रही देलियै हमरा कॉपी, एक रत्ती झोर देलियै नून मरचाइ देलियै। पैसा आबै छै कतऽ से? झोरे मे आबै छै, कतऽ से आबै? नहि तऽ तोरा से पैसो नहि लन छौ, सेहो कर्जा तू हमरा पर जोड़ै छी। कथी छियै गरीब छियै तऽ कहलियौ तऽ बेमानी ककरो नहि केना छै एखनी तक। नहि तोहर कहै के ई मतलब भेलौ फलना से लेबे ने केलियै, तोरा से लेबो तऽ बेमानी करबो। तोरा लेने ने छियौ, तू जबरदस्ती कर। हम ओहिना लिख देने छै अपन। ए कथी कथी कहै छी नहि लेना छियै? ए पैसा लेने छी ने रे? कह लिए ओना कमरा ले रे। कथी कहै छी नहि लेना? रो ने कहै तू मालिक कथी देतो, मालिक भगा देतो, कथी नहि लेना? खून करबी कथी रे? नहि लेना? रो ने कहै तो हम कथी नहि काटि लेना देबो, छियै? काटि देबो। कोन नहि लेना? 1700 उड़ा दै छियौ। कोन ओ सबटा उड़ा? है अपने उड़ा ने, ओ 5000 के उड़े? कहने रही ना। 5000 तोहर लेना छियै। तो रो ने काट मांगना रहियो देना रही। रे तू तो बड़ी खराब गिया। देना रही। नहीं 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 हम दै छियौ, उड़ा देबो। उड़ा, काट। एको नाम टका, एको टका नहि छौ तोहर। छै 5 टका मात्रे हेतौ। हम तऽ कहै छियै जे महान गरीब छै ये, जा लिखने जेबै। 5 टका तोहर हेतौ। आइ दिन से कहि देली हाँ। तऽ तोरा ये दबिया रे, रे, आ, कटि कटि गेलौ, कटि गेलौ, काटि देबो, दबिया रो से ने काटि कहै देबो। छौ, कटि गेलौ। सबटा ओहीमे कटि गेलौ, सबटा कटि गेलौ ने? काटि देली। जो जो निकल। हम क्या ने गेलियै तू एहन खराब छी। कहाँ के नतन जोहो नहि लेना छियै ओहो जोड़। अरे तैमे तऽ लिखने नहि लिखबै, आब कटि गेलै। अखनी पानि नहि तऽ हम अपने कटि जैतियै। अगो बाप, हम क्या ने गेलियै गो, काटि देलियै बारे। काटि देलही? कटि गेलौ सब टका। जो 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 ले हे उड़ा देलियै गो बाप, देखा तऽ ओ कटलै। हँ बचि गेलियै। हम क्या ने गेलियै, हम तऽ कहलियै बड़ा मन सूखा छै तऽ हम जते मन भेलै तते लिखना कथी छै। मन सुखा कहली? नहि नहि ओ छोड़ ने करी। कथी मन सुखा? हे देखी ने, तो पढ़ल छी ने। बीचे बीच आ, देबो, बीचे बीच। रो ने देखी देखी काटि देने छियै। बीचे बीच काटि हे देबो। देखी घसल छौ ने, राम खेलन नाम पर घसि देलियै। अरे बाप रे। तखनी से सहैत सहैत आइ हम सहैत तोरा रावण देखै चोरी रावण देखै छै ना कुंभकर्ण मेघनाथ सब देखबी तू कनी काल हम क्या ने गेलियै तोहर मती एहन बरस्ट हे वाला छौ सहैत सहैत पाप समय जाइ छै ने बेसी तब हाँ। पृथ्वी में भूकंप आबि जेतै तहिना तोरा पाप के घड़ा भरि सब राम खेलन राम के अवतार ला लेलकै सबके तू ठोकि कऽ हंसू आ, रो ने, आब हंसू नहि के ककरो। बैठ गेलियै एक दिन से हमरा ककरो से नहि लेबै आब आब हम कान पकड़ि के कहै छौ बहु एक टका देबै तऽ आठे आना लिखबै ककरो कोइ लए कऽ नहि जाइ छै संसारमे गो बाप गो बाप हम क्या ने गेलियै गो एहन खराब लोग छै गो हम तऽ मूर्खा लोग लिखने छलियै गरीबो लोकके तामस रिस होइ छै हम क्या ने गेलियै बरे काल्हिसँ सवेरे आबिह हम एको टका नहि छौ कर्जा काल्हिसँ पैसे देने जेबो ओ मारि कऽ डर भूतो पड़ै छै की बुझा गेल है टका तऽ लए गेल रहियै हम अपना भनसियाके देने रहियै आ एके रति थोड़ा सान टिड़बी देखलकै सब चीज उगलऽ पड़लै तखनी से कहै छलै हम सुनबे नहि करै छलियै जय भगवान एहन बेमानी ककरो नहि कोइ करियह हम क्या नहि गेलियै जे एहनो एहनो गरीब होइ छै बड़ा थोड़ा छै पहुँचल लोग छै बड़े राम खेलान जाइ छियौ नहि गौ नाम लेबौ जिंदगी भरि तोहर राटन पर चढ़ेने रही तू हम तऽ भगवान रहै जे बचि गेलियै रामखेलना नाम छौ ने ओ के बहिए पार भए गेलौ नहि छै तऽ आगू आगू की जाइ छी काटि देलियै बोलौ से काटि देलियै पानि पी कऽ हम संतोष केलिए पेट के वाह। भूख मेटेलिए हँ तहिना तू सुधरिए जो एहिपर। एकटा बात जो हो कहै छियौ पैसा लै छी तू नाम लिखै छी हम राम खेलना नाम पर सुन ने आब जे लिख लेलियै बड़ गलती मान लियौ ने हँ देह थर थर काँपैया हमर दुनिया में गरीब के जे कलपेलकै हँ। ओकरा तीनू पुर में कतौ शरण नहि भेटलै से बात बुझै छी लेकिन बह हे बहुत आशा लए कऽ पूरा भूख गरीबी से तंग आबि कऽ धनिक आदमी लग पहुँचै छै गरीब माने ओ गरीब जे तंग भए छै तब बंदूक उठबै छै तब पहुँचतै हाँ, धनिक आदमी ला हमरा कुछ खाए पिए लेला देलही तू कहे ना नाम पर लिख देलही आ पहिने ओहि तऽ के मारल बंदूक उठबै छै हथियार उठबै छै गर्दन के कुट्टी रे रे तू दाँत नहि की कुट्टी हम काटि के थर फेंक थर दै छै। प्लस यऽ आइ दिन से नहि लिखबो तू लेकिन समय से आबि कऽ काम करिह पैसा हम देबो हम चलि अयबो सवेरे चलि अयबो काल्हि। यौ, ई नहि फेर ओहिठाम मालिक लग नहि कहिए हम एहन है ओहन है नहि ओकरा ओकरा से हमरा बेसी मतलब हमरा से कनि डर जे लगैए। दिना भीड़ जेतौ ओहो हँ मालिक गेलै भाड़ में ओते नहि बुझै छियै हम नहि नहि ओकरो नहि हम नौकर बना के राखि देलियै तऽ काना रे आइ बड़े नहि मनुष्य यदि मनुष्य के कदर नहि करतै जानवर छियै कोइ गरीब नहि छियै तऽ यदि जानवर हमरा लग काम करै लए तऽ नहि हेतौ नहि आबै लए तऽ तोरे लिए आब यह हम नहि मना करू आब यह लेकिन यह एक रति जान बचा दी है ले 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 जो हेतै, हेतै। बकैस देबो तोरा जो हे भगवान हे भगवान एहनो एहनो गरीब लोग छै हम क्या नहि गेलियै हम तऽ अंधूम दिखना चलि जाइ छलियै ओ नओ 5000 लेने छलै मात्रे आ 1700 900 2100 हवा असगरे लिखने छलियै बारे जाइ छियौ अरे बाप रे बाप थोड़ा तऽ खून के आइ छियै गो बाप गो बाप काटि देलियै गो आओर कोनो बही डायरीमे छै कि नहि छै कटि गेलै सब कटि गेलै जीवनमे आब नाम नहि लिखबै एहन कामो नहि करबै हम आब जय भगवान हे गरीब के नहीं सतावे कहना चाहिए गरीब सताए तीन गए धन धर्म और वंश नहीं मानो तो देख लो रावण कौरव।